ई अहाँ सब गोटे के बुझले हैत जे बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार एखन दिल्ली दौरा पर छथि आ इएह क्रम में ओ राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव से सेहो भेंट घाट कयलनि, हुनक हाल खबरि लेलनि। मुदा एहि सबसँ पैघ खबरि ई जे मुख्यमंत्री नीतीश कुमार उप मुख्यमंत्री तेजस्वी यादवक बेटी अर्थात कात्यायनी से सेहो भेंट कयलनि अछि। से वीडियो में इएह खबरि सविस्तार कहब। कात्यायनीक संग सीएम नीतीशक फोटो सेहो देखायब। बस अपने लोकनि हमरा संग वीडियोक अंत धरि बनल रही। आगू बढ़ऽ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में दिल्ली दौरा क्रम में नीतीश कुमार राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव से भेंट केलाक बाद लालू पोती कात्यायनी के देखबाक लेल सेहो पहुंच गेला। आ से तकर पुष्टि कात्यायनीक पिता माने बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव स्वयं केलनि अछि। असल में तेजस्वी यादव सोशल मीडिया पर मुख्यमंत्री नीतीश कुमारक संग अपन बेटीक किछु फोटो शेयर केने छथि, जकर कैप्शन में लिखने छथि जे अभिभावक आदरणीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी सुपुत्री कात्यायनी के अपन आशीर्वाद आ प्रेम देलनि। से ओ फोटो सब अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल हैब। एहि फोटो में स्पष्ट देखल जा रहल यऽ जे मुख्यमंत्री नीतीश कुमार लालूक पोती के कोरा में लऽ खेला रहला अछि वा दुलारि रहला अछि आ एहि अवसर पर मुख्यमंत्री नीतीश कुमारक संग ललन सिंह सेहो देखाई दऽ रहला अछि। आ एहि सबसँ बड़का गप ई जे मुख्यमंत्री बचिया के देखलाक बाद गिफ्ट सेहो देलनि अछि, जे कि अपने लोकनि सेहो फोटो में देख रहल हैब। जनतब दी जे किछु दिन पहिने बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव पिता बनला अछि आ ओहि बचियाक नाम लालू प्रसाद यादव कात्यायनी रखने छथि। से आब ओहि बचिया के देखबाक लेल बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार पहुंचल छलाह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। एखन दिया विदा, नमस्कार।